बाप रे बाप, देखो तऽ ये कोबियो एहि बेर फड़ल, कुछ बेचबो कैली आ कुछ खैबो कैली। घासो है एहि बेर बड़ी मस्त। ला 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 ला। फूलो जे है से एक रत्ती फूल के ओहि बेर में देखै छहो, ओकरा ओना के के कहलियै जे फूल पर पानी पटाबैत रहबै तऽ हम ही करबै काम तऽ होतै। एक तऽ हमरा एते कामे धंधा रहे जे काम पर ध्यानो न रहैया आ उ बातो न बुझैत रहै छै। सब काम हमरे पर छोड़ि दू, कते काम के हम ध्यान करियै, हमरा एगो काम रहैया। ये अर्जुन के पापा। हाँ। ये या। आइए बाड़िए झाड़ी में रहब कि खानो पीना होतै? अहाँके तऽ खाली खाने पीना के बात रहैया कि घर ही बैसल के बात रहैया? आइए तो लोग भूत बैताल छै अहाँ जे करते के करते करते के करते। लोक भूत बैताल रह न रह, हम भूख भूख भूत बैताल छी। तो ये तो खा पी के कर लो, जलखाई खा के ले से है अखन तक रे खाए पिए लागी पूरे जीवन बाकी है। ये तो शरीरों के कम से कम रेख देखो एक भर दिन हाँ तो सुनू, अहाँ जाओ आराम से खा के आराम करब, हम काम धंधा निपटा के जायब। ये चलू ना नहा लेब, ये एते गर्मी है। ये एते गर्मी तो शरीर से कथी होय? अहाँ जरे तो मुँहे लगना बेकार रही हमरा। आय आय अपन आराम करब, ओइ तऽ बेरिया में आब जायब, साँझे में आयब। देखियो आ फूल के बात ओकरा कहियो नहीं देली हम। केना हे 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 काल खनी आयब ना तो एक जग पानी लेने आयब। हाँ फूल सुखाई जाय छै, तोरा तब सुनबे न करी कोनो चीज। केना झाट मारै छै ओते खाय पिए ला दै छै तैयो तोरा तेजी चढ़ ई। हाँ ढाई मार ढाई मार पहलवान खेलबे हमरा जुड़े। खाय पिए ला दै छी तऽ ओते खाय छै कतऽ धरै छै लकड़ी कहाँ के खाय छै धरै छै दीदी। जा आ निक निके रे बहिनी मरिया ई झाट मारतौ। मलका केना छै गाय, कते दिन पर भेटे छियै? आई गे तऽ अइले तऽ फोन उफान नहि कैलेगा, अचानक चलि अइलेगा। मिलऽ के भेल तऽ नहि चलि अबियौ, मिलऽ के मन भऽ गेल चलि एलियै। आ रास्ता पर कोनो दिक्कत नहि भेलै ने? दिक्कत नहि भेलैया। तू केना छै कह ना? हम गैया महाराना बड़ पिंगल है यार, देबे लाठी नहि। छोड़ दही ना तू बाज ने, केना छै कत हम बार तू बार तऽ लटि गेल छी गाय। गे हम खाय लए नहि देखाओ। गे खाय लए कह ना, तोहर जीजा तऽ दिन राति हमरे खाय। आ कहलो माय सब केना चल घर आ बड़ नीक। आ घर या। ए, कतऽ गेली? चल धर ठंडे में धर न दियो, अखन फुर्सत होई अहाँके। अहाँके तऽ जेना बुझाइत रहै छै कि हम कते बेर के काम करके गलती कर रहल छी। ये नहीं के भन्ने ल ले ले ई भैंसी अथी गाय के लागे। हाँ। ओगार दो। आँय? ओगार दो। ओगारब न, ई कहू न यहाँ आराम कैली। ये हम आरामे कर छी, अहाँ के तऽ कोनो अथियो न, अपन शरीर देखू न। छोड़ू न हमर शरीर, हम चाहे छी कि हमर घर वाली खा के मोटाइल रहे, बुझलिए? हमरा ई मन में एते ख्वाहिश रहे एतबे। हटू। धऽ दियौ, धऽ दियौ। ले खो, तेना टंकी नहि खोइ छै। गोर हाथ धो न तऽ लोग- गोर हाथ धोइ छी हम अहाँ। चलू ने गोर हाथ धो चोरी के अहाँ अहाँ कैला उठाबै छी, पोखरा उखड़ि जाय। हमरा नहि किछो उखड़त, ओहने आपके बुझाए पोखरा उखड़ि जाय। या जीजा। ये खुशी रहा। कखनी एली अहाँ? भाई हम तऽ चौरी में चलिए, ई कखनी आइलै? कखनी उहे तऽ कहै छी चौड़िये में रहबै तऽ देखबै कखनी आ। बाप रे बाप, ओ पूरे जाइ छै ट्रैक्टर के ट्यूर जकाँ फूलि गेल छै। अहाँ के लिए सुखा गेल छियै तऽ भरि दिन काम कर कर कऽ। गे कथी कहै छै दिन राति चौड़ी में, घर में तऽ एते देर नहि रुकै है। एकरा चोरी में मन लगे, चोरी में रह दे, घर बना दे ओइ। हाँ, उहे कर तू। अहो आए खाना पीना दे लिया? अखने कनिके देर पहिले ले चलू ने गोर हाथ धो न। आ चल हम चल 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 चलू। अरे रे बियाह में एतबे बड़का रहे रे दादा, आ ई 4 साल में फूट के पूरे जेना बुझाइ छै, पूरे जाइ छै न मरि गेलै रे बा। रे सही बात कहै छी, हमर साली खाली चौरिये में रहा, रे हम चौरिये में कैला रहब। आब तऽ चौरी में हम झरो फिरे न जबै, बल्कि कोनो कोने पर हम झड़ा फिरब से मंजूर, लेकिन हम घर छोड़ के न जबै। साली जे लगै छै सर हमरा घर वाली से कते सुंदर हमर साली है, एकरे जोरे जे हमरा बियाह रहती भऽ गेल, बड़ टंच है। की नंदिनी, कहा हाल समाचार? सब ठीक है, अपन बताओ। कते जुआन भऽ गेल हो तू। सब दिन बच्चे रहियै। एक बात कहियो? कहू ना। केकरा चल एना चकुआइ छी, केकरा देखै छियै? ना, तोहर दीदी न हो? दीदी काम करे गेल है कि कतौ बाहर। काम करे गेल? हाँ। कहलियो है। हाँ। तो अपना दीदी से सुंदर तो अभी तू ही लगी छा। जबान भी तऽ लगबे नहीं। गजब लगी छा। उ तऽ लगबे करबे। साली पर तऽ जे है से बुझबे करै छै, आधा हक होइ छै। हाँ, साली पर तो आधा हक होइ छै। हाँ। आधा हक होइ छै। बात बुझै छौ तू? बुझै छियै। तऽ बुझै छौ तऽ आह, नहि बुझल। ज्यादा खुश मत हो, रह दियो, अभी बहुते भऽ गेल। हम तऽ की चाहै छी कि अहाँके दीदी एहि घरमे हेबे करे। हाँ। ओ रिक्स हम लै छी, ईमानदारी किछु न होतै, हम मना लेबै, बुझा लेबै, अहूँ एहि घरमे चलि अयती। कथी कथी लोक हमरा एना करबै तऽ? कथी? बहिन के ससुराल में आबि के एना करबै? कोनो दुनिया में हम ही छी एहन आदमी जे साली जोरे भेलैया। ताहि से कथी, लेकिन लोक कथी कहते, बिना जोरे केना केलकै? दे अहाँ जेकरा नसीब में अबै नहीं बात बुझली। ये सुनू ना, कहलिए जे खेत में ना हवा कहै छलै गहूम अथी हुए तऽ जाउ ने कनि देखियौ गऽ ना। दूर तोरी के, जब भी तभी चौरिये में कामे धंधा इहे उहे, बाप रे, एक दिन आराम करू हम? आ ये इहे तऽ करऽ लागी हम दाँव दाँव करै छलै, घर में टिकाय नहि छलै। अखन कहै छी जे भरि दिन आ इहे करे लागी दाव दाव के, अहूँ तऽ घरे में रहे लागी दाव दाव करैत रहलियै। अब जाइ से मन थक गया, आराम करे के मन तऽ खाली अहाँ खेते में पठाबै छी। तऽ ठीक है, तऽ लो अहाँ घरे में रहू सुतल आ सब गहूम वाला कुतरिया कर तऽ अहाँ बाद में करब जब फुही लगती तब। खूनी लगती तऽ अहाँके तऽ मन होइया कि मर्दबा खाली घरे में रहे। ए खाली चौरिये में हमर भोर से लग के पूरा दिन चौरी में बीत जाइया। ए, इहे बात जे हम पहिले कहै छलियै तऽ अहाँके भकभका कऽ जे हम रेस्ट करू, हम आराम करू। दीदी, नहीं खिसियो ना, जे गे बहन, से खिसिया के बात नहीं, बाली नुकसान होय ना पूरा है, कथी मौसरी सब उखड़ल है, थ्रेसर वाला अभी तो कुतरिया भेल है, थ्रेसर वाला अभी तऽ आइ न होती तऽ काल्हि होते, काल्हि हम सवेरे ठंडे ठंडे कऽ लेबै कि ना? लू आब अहाँके जे मन होय। सुन ना, एम्हर आ ना, एगो बात कहै छियौ। कथी कहै छी? रुक। तोरी के बजा लेलको, जान। कल अहाँ करवा लेबै दोनों तऽ नहीं तऽ जाके थ्रेसर से दू तोरी के, जहिया से तू जे अयला हा हमरा मने न दीदियो कथी कर। कहते, जहिया से मिलते हम घरे में रहै छी तऽ कथी हाँ। कहते सब? एना करै छै, कोइ देखे तऽ कथी कहतै? केना हाथ छोड़बै छी जेना। कथी होतै कोइ देख? कथी होतै, कथी लग बौआ आयल, देखियौ ना। कथी भऽ रहल ये या? हे, कथी करे अयले तू अभी रे? कथी करे लिया? मम्मी अकेले खेत में आए। जेबे कि नहीं ससुरा जो। ए नकला पैसे बौआ पर। हम्म, अर्जुन नहि बुझै। जैसे मम्मी रे, जखन से मौसी आयल तखन से देखै छियै। रे जेबे कि ना ते मत डाली का में हाथ बटा दी जो। देखै छियो कोना में रे ससुरा तू जा रे कि ना के झापर में अभी आप। ए नकला खिसिया छै, कथी कहते बच्चा बेकार में मम्मी के कथू कहते? बच्चा दीदी के पकड़ि टेंशन होते ओहि बेकार में। बच्चा के बाप अहाँ तऽ एके बेरी में एते बजै छी जे की कहू, ओहि बच्चा के बाप के बारे में सोचबे नहि करै छै। बच्चा पर जेना यहाँ दूध पियबै। कथी बच्चा बाप के बारे में सोची, बच्चा कथी कहते? छोड़ू ना। मम्मी के जाके कहते रे अहाँ तऽ खाली एक कैला यहाँ अपना दीदी के ओहि छोरा के लबै छी। तऽ कथी कहू? हमरा बारे में कहू। कथी कहू अहाँ के बारे में? कनी कहू तऽ कथी कहू? हम जे कहलिए से बात। अच्छा, अहाँ जे कहलिए से बात। हाँ, अहाँ हमरा कनिको न चांस दै छी आ यहाँ चली कहने कि हम अहाँके चांस देब, याद करू। कते घास उजारै छियै तैयो की जाने गेली घास के अथी बिया छिटल रहै कि कथी एते भऽ जाइ है, सब बाली नाली के घास नुकसान कऽ दै है। मम्मी। या छी काना। मम्मी। रे या छी, चिचियाइ छै उमरे से। जे बपैया के नहीं कथू कर लिया? कथी कहियो बपैया के, आब काम करे के मन नहीं करियो। अकेला नहीं काम करे के मन करे से जानबो करे छियै? कथी? नहीं जाने छियै? कथी हम जानी नहीं छी, कथी जानी हम? जे जखन से मौसी एलो तखन से मौसी ला से हटबो करे हाव। चुप, ओहन बात जे बोलले ना तोरे सारी तो हंसी मजाक नहीं करू तो तोरा बड़ा अथी लगी जे हो। हंसी मजाक बुझली करे है तऽ कथी हाथ सब नहीं ना पकड़ के हंसी मजाक हो जाए? तू धिया पुता छै, तू उहे घर में निंघारैत रहै छी रे। रे उ हम सार है, जीजा है, हंसी मजाक कर रही है तऽ भऽ पूरे गेल। चिपक चिपक के हंसी मजाक कर छले। तू बेसी न भरे ने जमा। ई ई एक रति के धिया पुता एते एते बिख बात भले बोलते। और कहै छौ तऽ तोरा दिख लगियो आ जब कथुओ तू तऽ अरे देखियही। चुप, कथु होतौ तऽ ई देखी तऽ एक रति बच्चा के कते बड़का बुद्धि है गए आ यहू मर्दावा के लाज शरम नहीं होय है। जब जानी हमरा घर में जवान बेटा हबे तऽ ओन हंसी मजाक कला करू आय तो। आइए ओहि दिन कहने रही असगरुआ से अथी असगरुआ के मतलब कनिया से तो पैसा मांग लेब तऽ हम गेल रही मांगे। कहाँ गेलिए मांग? हम अकेले जाइए। तो अकेले जाए तऽ अहाँके कथी होइए? ओए बाघ है, अहाँके धऽ लेत। हम अकेले नहीं जेबे। धुत्तोरी भाला में अकेले नहीं जेबै तऽ चलू अखन हमरा साथे चलब। हाँ चलू ना, मांगे लै छियै। तऽ तऽ चलू मांगि लै छी, चलू। बोलू ना कुछ। कथी बोलू? तोरी के रे, यहाँ जे बोलै छी ना, हमरा यहाँ गायरो पढ़ै छी तऽ हमरा निमने लगैया। हम कहाँ कहली ग अहूँ खराब छी? अहूँ अहाँ तऽ बड़ निमन छी। सुंदर लेकिन लगै छी, जे कहू अहाँके दीदी के तऽ मुँह हमरा आब एको रति नहि सोहाइया। कैला ओते तारीफ करै छी? जे कहके से कहू ना। एक बात कहू? बोलू। आबियो भाभी, चलू ने, हम जे कहै छी से बुझू ने, अभी न है कोई। अच्छा। आप बात बुझू ने, चलू ने घर में। फैलल कऽ छी, एक बोझा भऽ जेतै तऽ गाय के भऽ जेतै, कुट्टी काटि कऽ दऽ देबै। मर्दाबा तऽ आजकल चोरी में अनाइए छोड़ि देलकै। चलू तऽ आउ तऽ। ई भौजी छियै? हाँ। दू तोरी भाला में अहाँ ये कथी करै छी खेत में? खेत में गाय लागी देखै छी। ये। दू बात आँय? भैया कहाँ हवा? घर ये है, ये कथी घर कहै? ये हवा तऽ घर एगो बात पता चलल अहाँके? कोन बात? दू अहाँके तो जे बहिन सुनू बा। हमर ऊ जे रहैया कहैत रसिया रसिया के कहैत रहैया। के? आ ऊ है। कथी कहै छी रसिया बसिया के दुनू प्राणी हमरा ये? देखियौ, आइ हम गेल छलियै अहाँके घरे। हाँ। बुझलियै? हाँ, तऽ पैसा दिया कहने रहे तऽ घरे हम नहीं छलियै। हाँ तऽ नहि छलियै तऽ अहाँके घरे देखलियै दोसरे बात। कथी दोसरे बात? लसर फसर देखलियै। अहाँके बहिन आयल हेबै? हाँ। हाँ। हमरा बहिन के जे ककरा जरे लसर फसर होते, केहन बात बोले छी अहाँ? जग दैया गे, अहाँ नहि जानै छी बात। ये कहब तखन ते अहाँके देह में आगि लागि जायत। कथी मालूम कहू? है ये हमरो बहिन है, लेकिन एहन अहाँके बहिन जेखा नहीं, हमरा तो कहतो लाज लगे। ये अहाँ सब खोल के कहू, हमरा एना जिलेबी लेखा नहीं घुमाओ। ये खोल के कह भौजी तऽ की कहू? तऽ हमरा नहि कहल जाय, हम नहि कथी नहि? कहू। सुन, ओकरा नहीं कहल जाय, हम कहै छी। अहाँके बहिन जे नहीं आयल हब आ उ- आ भैया जोरे एना कऽ के बात करैत रहली, एना कऽ। आइ सुनू ना, एना कऽ के, एना कऽ के बात करैत रहली। एना कऽ के? हाँ। कथी कथी बोलत? अहाँ सब सुनबे नहीं देखलियै? करलियै। ये एगो बात कहै छै, हमर बेटो इहे बात कहै छै जे भौ अथी मौसी जोरे केना दुनू बतियाई। सच अहाँ सब देखलियै से? तऽ कथी आँखि से देखलियै तऽ। हे, आब हमरा बात पर विश्वास नहि है तऽ बेटो के बात पर विश्वास नहीं है। हाँ। ये हम केना देखियौ, उ हमर घरे वाला है, उ हमर कथी कहै, सहोदर बहिन है, सतवा है, जे हमरा एना करती से कहू तऽ केना हम विश्वास करबी ई चीज? आ नहि विश्वास होय तऽ चलू अहाँ हाँ अभी। ये अभी वो नहीं होते बैठल, चलो हम अहाँके देखा दै छी अभी। चलू। चुप, ठीक है, तऽ हम चुपे चाप। अगर जे गलत ई बात भेल तऽ अमर अहाँ कनिया के हम छोड़ब नहि, हम कहि हाँ, देब। नहीं ठीक है, छोड़ब। ठीक है। ककरो घर वाला पर जे आरोप आ ककरो बहिन पर हम सहब नहि, हम कहि देली। हाँ। ये भौजी, हम कैला झूठ तऽ ठीक है, बाजब? चलू, चुपे चापे चलू। चलू। चलू, हमहूँ नहि अहाँ सबके चेक कऽ लै छी। चलू तऽ। अर्जुन के पापा, ये अर्जुन के पापा। अब आ। ये घर में छियै? यही चलि आयल अहाँके दीदी हो दादा। अर्जुन के पापा, ये घर में खोलू ना गेट। यही बाबू बाबू सबारे कथी कथी? ओ गेट खोला ना। खोल देब, हम कहि देली है। केना होती है? कथी कथी? हे, अब हे, गेट तोड़ दा। छिटकिली के तोड़ गेट। तोड़ गेट, छिटकिली के तोड़ दा, तोड़ दा, तोड़ू गेट, तोड़ू, तोड़ू। के खोले खोले छी? खोलो ना। बा खोल लग देखू। देखली हम की कहलियै? बाहर या तो बस या या ना बाहर आ, या ना बाहर तो हो। हाँ। कथी होई दुनू के घर में? का कु कु कुछ कथी होई से कह? कु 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 कुछ ना जा। दिने में केला ई गेट लागल? मम्मी रुक। दिने में गेट लगा के होय छले? हाँ। कथी से कहू? से कु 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 कथी होय छले कहली कि निकाले? कथी? कथी होय छले? तोरा तखिनते कहलू कि मौसी आ पापा के चाची। आगे तू इहे करे लगा हमरा ससुरा में आय, ओ हमर छड़ा नहीं भेटी जाय लगा घर में उजार हमर आय। आ कोन निर्लज छै गे जे जीजो के छोड़ ले? हाँ। आय? कथी लागी कहै छी बात का? घर होते तू होय तो जान बाप मदर के कहीं बियाह में दे। कुछो। करही बा कहाँ के? तू केहन छड़ा निकम्मा आय, मन में तो पाप हो तो जो आ बजियौ ने कुछो आब अहूँ। चुप, कथी बोल ना। कहियो बस हाँ। बहला फुसला के पहला तू कथी छे? मिठाई छे जे खा लेल को जबरदस्ती प्रसादी समझ के आ ला त तू मोबाइल ला, मोबाइल ला। फोन फोन कर कथी फोन। कथी करै कथी करै छी? चुप छोड़। चुप ना, नहीं तो पंचायती बैठ। हेलो पलटू भी, अच्छा तू जेना तेना हमरा घरे आब, हमरा गांव पर आब, तू जेना तेना आब, कहबै कि नहीं आब ना, तोरा सब देखाबै छ। हला आब तोरा सब ना ठीक के विवाद कर। विवाद कथी कहिया? भैया के केला फोन कर देलियै? कथी तू कहै भैया? दोसर के छोड़ के हमरे बहिन पे यहाँ हाँ। आता हूँ, ये बाप मत संस्कार देखे लोगे। आय हो भैया, एकटा बात कहा त तू गांव के नाम एना केला अहाँ सब बच्चा से ये कहा त? अमर हम की जाने के लिए करला पंछापन, पहले चौरी में सटने ले छला। हाँ। बाबा लेखा कुट्टी सटने छला चौरी के बना हाँ। के, जहिया से छड़े ने तहिया से घर के हम कुट्टी बनैले। कैला अपना बहन के जे पहले खिलाफ उ होते जेहन तेहन होते, तू जेहन छे त तेहन तोर करनामा आय होतो। हो, एकटा बात कहा त तोरा ई गांव में कते इज्जत छल हो, तोहर नाम ल के हमरा नौकरी भ गेल। त कहाँ ओहन कोनो गलत काम? कथी होते रे गेट के अब घर बिहार होबै ने, आराम आराम। आब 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 दुनू आब आराम कथी? करै छले, आराम का होइ छले दुनू के। दू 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 दू। त केना निकाले का दुनू घर में से? हाँ। केना फोन करबै कह देलियै भैया के? कथी कहतो भैया? कथी कथी सब हाँ, अइबे केले भैया। आब या। आब पूजा। हाउ तो कथी अपन बे- बहिन के इहे संस्कार देले छ? ई हमर अपन बहिन है कि ससुरा बहिन से कहता जजी के जना लसर फसर करहे रही है। हाँ। भैया गोर लगै छी। गोर लगै छी करही बा, गोर लगै छै, लाज के ना लगी जे गोर लगै छै मुंह उठा के, हाँ? हे झूठे पूछे के दुनू के आराम हाथे पकड़ ले घर में इहे करे लगा हमर बहिन, तोहर बहिन है। तो यह नाक कान कटावा आयल आयल छले गैया आय? भैया ई नहीं कुछो नहीं किछो। नहीं कुछ अकल तो वो अपने मने कहे है। तो सब कहले कि हम नहीं विश्वास कइले, आइ हम अपने आँख से दही देखलिए। दियाद के देखै छी। हाँ, दाई दिया तोहर संपत्ति हक पे तते तू धनिकदार छे। सुनती तऽ सुनती तऽ कथी दादा पहले पहले इज्जत प्रतिष्ठा सोचली है, जुआन बेटा भेल जाय हम अहाँ के आय। देखी त देखो त कते उम्र के एकर बेटा भे गेलै। मूड़ी केना लेबै नहीं देखियौ ना। शरम से आ नहीं सुन नहीं। सुन, जे भेले से भेले बुआ, चुप रह। केना घर कहियो भैया, हाँ, हमर घर के घर उजार के ई कहे चुप रह के तू कहे कुछो छे। नहीं होते अगर हम लग जाय छै जिंदगी में, अगर हम यहाँ नहीं आबऽ देबै आब। जिंदगी में एते जो तबला बहिन भइ छै ने, जब बियाह कर दहो कोनो कान्हा से। है। दीदी नहीं कथी लोग केला बोल। है, चल घर, निकल हमरा चल घर, घर, ले अपन मोबाइल, चल घर, निकल जो हमरा घर से। घरे चल चुपचाप जाइ छी, अगर हम बियाह कए दै छी हमरी हम के रहे दियौ ने कुछ दिन औरो। चल, दियौ, दियौ, भौजी। दियौ, ला ना, पीटना, रहा ला ना, दियौ। पीटना दै छै, दियौ, पीटना सोच ए भौजी, आब अहाँ समझाउ एकरा, क्लास लू, हम सब जाइ छी। समझाब ना। हाँ। एकरा छोड़ के हम ही चल जेबै, रहते घंटा हाँ। करते हाँ, घर जे में। करे के से करू। आ दीदी धोआ देबै ना? ये चलू, ये चलू। हम भेटै छी ना के ला ना पैना ससुरी दाल दै छी करहीबा के। अहाँ तऽ झूठे कथी अहाँ आँय? ये कथी जब अहाँ? नाम करै छी हमरा छेपे है ना कि कुकर्म करै छै, लाज नहीं लगे है? कथी? नहीं, बड़ नीक काज केने छै। दोसर कोनो आदमी छली कि सालिये छली? दोनो बहिन जोड़े ओने करबे रे, तू सामान दे, नहीं रहबे एकरा जोड़े, रहती अकेले, चल सामान अथी कर। तू रे बा रे भाई रे भी हाथो तर के गेल, लातो तर के गेल होतै। यो कहै छी जाबू हमर सालियो सोचने छलिए प्लान सारे पूरे पकड़ लेलकी गेटे पर, कहिया से ठुखा पर की लगी कहै छी खाया पिया कुछ नहीं है, गिलास तोरा बारह आना। ये सुनू ना, अब नहीं होते, सुनू ना ये।